ओतहिसँ हम जीवनमे चोरी एखनो हमरा याद पड़ैए तऽ हम अपन बेटाके जे देखै छियै तऽ हमरा ओ दिन कना जाय। डंडा खेनाइ, कंच गोली खेलनाइ, इएह सबमे लागल रहलहुँ, खाना पीना नहि खेलहुँ। सालके रही तऽ हमर पिताजी चलि गेला हमरा छोड़ि कऽ दुनियामे, कि हम नशा और के जाय लगलियै। नशा जे मतलब हर युवा के सबसे बड़ा परेशानी छै नशा, ओहि के तरफ आउ। तऽ एक बार फेर से हम स्वागत करै छी अपन एक नया पॉडकास्ट में। आइ हम मिलाबऽ जाइ छी एहन शख्स सँ जेकर जीवन में बहुत ही ज्यादा स्ट्रगल रहल छै। ओ बचपने से स्ट्रगल केलखिन हँ, हुनकर लाइफ में की की बीतलै, केना एहि मुकाम तक पहुंचलै, हुनका बारे में जानब। हिनकर नाम छै प्रदीप मिश्रा उर्फ बीतन चा उर्फ संजय मुखिया जे हिनकर रोल छै या बिलायती बाबू के नाम से हिनका जनित हेबै। तऽ स्वागत करै छी हम अहाँके। क्या लागल हमर पॉडकास्ट में अहाँके आबि कऽ? बहुत बढ़िया लागल और बहुत खुशी भेल और कनि तकलीफो भेल, कियाकि अहाँ पुरान घाव के अहाँ ढेला मारि देलियै, जकरा कहै छै खोचो खोरिज देलनाइ। ओ तऽ जरूर हेतै। अहाँ अपन जीवनी के बारे में बताउ, जे अहाँके जीवनी सुनि कऽ लोक सब अहाँके संघर्ष के बारे में जाने और अपना जीवन में अगर कोनो संघर्ष कऽ ले तऽ ओकरा एक मोटिवेशन मिले, एक उम्मीद मिले कि लोक एहिसँ भी ऊपर जा सकै छै। तऽ अहाँ अपन बारे में बताउ, अहाँके की केना जीवन रहल है। हम अखन तक में हम तऽ कहब अपना बारे में तीन ओहिके बाद की छै कि भाई साहब पिताजी के रूप में हमरा भेंट भेला। हुनकर बड़का भाई अहाँके सारा जीवन पालन पोषण सारा चीज केला। हाँ हाँ, तऽ पिताजी जे भेटला, भाई साहब भेटला पिताजी के रूप में, तऽ बड़ बढ़िया। शिक्षा के अभाव में बहुत नहि पढ़ि पेलहुँ, नहि जा पेलहुँ। शिक्षा मतलब अहाँके भाई साहब अहाँके नहि दिलेला कि ओहिमे अहाँके वोल्टेज मतलब स्कूल वएह नहि भेजला कि अहाँ नहि गेलियै? देखियौ, आब कनि कनि हमरा ध्यान आबि रहल अइ कि फॉल्ट तऽ सबसँ ज्यादा गार्जियनके, कियाकि आब हम बच्चा पालै छी तऽ बुझै छियै ने, बच्चा नहि पढ़ऽ जा रहल छै तऽ ओहिसँ हम नहि पढ़ऽ जइयै या पढ़ऽके इच्छा नहि रहए तऽ गार्जियन सपोर्ट नहि देला कि हाँ भाई, किया नहि पढ़बह, किया नहि जेबह, कोनो मतलब ओहि तरीका से अहाँके केयर नहि कयल। केयर नहि, हाँ, ध्यान नहि। अहाँ अपना एखन धिया पुता करै छी, ओहि तरीका से अहाँके केयर नहि कयल गेल। तऽ अहाँ गाम में रहि कऽ शिक्षा के प्राप्ति के लिए कि ओहि लए अहाँ कतौ बाहर ताहर गेल रहियै? देखियौ, हम हमरा जहन भाई साहब देखला तऽ गाँव में नहि गुजारा छै तऽ दिल्ली लऽ गेला। अच्छा, भारत के जे राजधानी राजधानी छै, ओतऽ गेलहुँ तऽ कहला पढ़, नामो लिखा देला हमरा ऊपर। तऽ उएह कहबे केलहुँ कि गार्जियनके हाथ नहि रहए, भागि गेल रही। अच्छा, बहका में की सब अहाँ करै छलियै? बहकनाइ मतलब की तरह का? बहकनाइ, घरसँ बाहर गेनाइ, भरि दिन गुलो। तो 10 साल के उम्र में भाई साहब हमरा चाय के दुकान पर नौकरी लगवा देलक। मतलब ओहिसँ घर के पोलन मतलब पालन पोषण नहि भऽ रहल छलै तऽ अहाँके नौकरी करऽ पड़ल 10 साल के एज में? हाँ, 10 साल के एज में। ई 10 साल के एज सँ अपन नौकरी स्टार्ट कऽ देने छथिन, तऽ सोचि सकै छियै कि अहाँ कहै छियै हम एते साल के भऽ गेल छी, हम नौकरी वगैरह या पाई के। देखियौ, एक स्ट्रगल ई होइ छै, जाहि उम्र में अहाँ सब खेल कूद सोचि रहल छी ओहि उम्र में ई नौकरी करै छलखिन हेँ 10 साल के उम्र में चाय के दुकान। ओ दिन कि नहि, एहि उम्र में हम हाथ फटैत रहे, पूरा ठंडी में कपड़ा नहीं रहे, चाय के दुकान में काज करैत रही ठंडी में। हम की कहू, केना जाय, हम अपन बेटा के देखै छी दित रहैया नहि कि चल भाई, हमर बेटा स्कूल तऽ जाइया, पढ़ैया, तऽ ओ की पढ़ैया नहि पढ़ैया, हम पढ़ल तऽ नहि छी जे हम ओकरा किछु क्वेश्चन कऽ सकै छी, मगर ई समझमे अबैया ओकर बचपना हम नहि छीन रहल छियै। हँ, जे बचपना अहाँ से छीन लेल गेल ओ अपन बचपना धिया पुता देखै छी आँखिमे पानि आबि गेल, ओ दिन हमरा याद पड़ि जाय कि ओ ठंडा मास में अहाँ चाय के दुकान पर काम करै छलियै, ओतऽ अहाँ सुतै कतऽ छलियै? घर जाइ छलियै या चाय, मतलब चाय के दुकान छलै केहन, मतलब स्टैंडर्ड छलै या रोड साइड टाइप? नहि नहि, रोड साइड फैक्ट्री में जाइ छलै चाय, कोनो स्टैंडर्ड नहि छै, मगर रहऽ के साधन देने छलै। कतऽ सुतै छलियै? मगर जाइ छलियै घर, घर बगले में छलै तऽ जाइ छलियै। हँ, तऽ रातिमे हम 8-9 बजे, 10 11 ना, 8-9, ओहि समय 8-9 बहुत होइ छलै, राजधानी के बात बता रहल छी। हँ, ओहि जमाना में 8-9 बहुत छलै। गाँव घर में 4-5 बजे, 6 बजे आदमी सुति जाइत हेतै। तऽ गेलहुँ अपन, नहि 6 नहि, राजधानी छलै 9-10 बजे। गाँव के बात। गाँव गाँव में 6 बजे ओहि समय तऽ नौकरी करी, हाथ पैर फटए तऽ भौजी ठीक एक 6 महीना के बाद भौजी कहला कि नहि, अगर हाथ ताथ फटै छै, गर्मी एलै, हमरा कहलक अहाँ काज छोड़ि दियौ। ओ हमरा उम्मीद है कि 1993 या 95 में खा पी के 200 रुपया हमरा दै चाय के? चाय के दुकान में। 200 रुपया। तऽ ओ फेर भौजी देखल के हाथ पैर फटैत, मुँह कान केहने दून। हँ, मतलब एक बच्चा छै जो कोमल शरीर छै, ओकरा से एक हार्ड वर्क करायल जाइ छै तऽ ओकर से ओकर शरीर पर या मानसिक रूप से भी अहाँके अथी असर पड़ै छै। तऽ ओ फेर छोड़ा, फेर हमरा ओ बैसऽ नहि देला। मतलब फेर अहाँ कोन दोसर काज पकड़ि हाँ, जीवन में कहलहुँ ने संघर्ष और कष्ट जकरा कहै छै से हम बता रहल छी। फेर हमरा पैसा नहि देला, फेर ओ गूगल अहाँ से पढ़ै जकरा चश्मा कहै छै। हाँ, गगल। अच्छा, चश्मा फैक्ट्री में हम काज केलहुँ। चश्मा फैक्ट्री में, मतलब चश्मा फैक्ट्री में हम मतलब कैसे की उम्र है अहाँके फैक्ट्री में काज करके? 12, 11, 12। तऽ सरकार के जेना नियम छै कि 18 साल से नीचा सबके आदमी के केना अहाँ काम करै छलियै? नहि, ओहि समय शायद 15 साल रहे। अच्छा, 15 साल, तऽ फिर भी तऽ कम छलै। 12 साल के उम्र में अहाँ फैक्ट्री में काज केलियै, जाहि उम्र में अहाँके कॉपी किताब लेबाक चाही ओहि उम्र में अहाँ ओहिमे कोन काज करै छलियै? ओतऽ काज हमरा भेटल बहुत नीक आ बहुत खराब। नीको कहल जाय और खराबो कहल जाय। काज कोनो हमर हार्ड वर्क नहि छलै यार, हार्ड हमर काज नहि छलै। हमर काज छलै कि फैक्ट्रीमे कम से कम 100 गो लेबर छलियै, 100 गो लेबरके कंपनीके तरफसँ 2 टाइम चाय देल जाइ छलै, 1 टाइम वर्कर अपना तरफसँ मंगाबै छलै। मतलब 2 टाइम मिलै छलै, 1 टाइम से वर्कर के अपना पैसा देबै। हाँ। हमर वर्क छलै ओहिमे कि 10 बजलै चायके दुकान पर जाकऽ चाय आनि कऽ सबके चाय पिया देनाइ। साँझमे दुपहरियामे ड्यूटी छलै 1 बजे से पहिले कि केओ सब्जी मंगाबै छै, केओ किछु मंगेलक, केओ किछु मंगेलक। हाँ, जे भी मतलब खाना पीना के सामान या जे भी सामान छौ मंगबै छै। ओते पाइ कलेक्शन कऽ कऽ और ओ सामान उपलब्ध कऽ कऽ हमर काज छलै देनाइ। ई बुझियौ या चालाकबाजी बुझियौ या बुद्धि के बुझियौ, हम 2 रुपया ओतै से बचनाइ शुरू कऽ देलहुँ। अच्छा, 12 साल के उम्र में अहाँ 2 रुपया बचेनाइ शुरू कऽ देलियै। हाँ। तऽ केना पाइ बचबै छलियै, कनि बतबियौ। पाइ एना बचाबै छलियै जेना चाय लए कहलकै तऽ चाय मानि लिअ हमरा 25 गो चाय भेलै, हम 25 गो चाय नहि लबै छलियै, हम 20 गो चाय लबै छलियै। 20 के 25 कऽ दै छलियै। कऽ दै छलियै। ओहिमे की होइ छलै, कनि चीनी तेज ओते करबा देलहुँ और अबैत अबैतमे कनि पानि फेट देलहुँ, गरम कऽ देलहुँ। तऽ कहलक चाय, हम कहलियै हाँ, ओ तऽ हिन्दीमे बजै छलियै ओतऽ, ऐसे चाय पीना पियो नहि पीना जाओ हटाओ। तऽ सब बच्चा बुझिकऽ हमरा किछो नहि कहै छलै, चाय पी लै छलै अपन। रोजके हमर एगो बिजनेस बनि गेल, मतलब रोजके ओहि समयमे हमरा कमसँ कम 5 रुपया बचि जाय। हाँ, अखन ओ भऽ गेलै 500 रुपया। 500 रुपया नहि तऽ अखनके डेटमे लगभग 250 रुपया मानू। अच्छा, ओ पैसा के बचा कऽ अहाँ की सब करै छलियै? मतलब ओहिके बाद अहाँ नौकरी केलियै, कते दिन अहाँ एहिमे केलियै, पैसा बचेलियै? ओहिमे लगभग हमरा बुझाया 2 साल केलियै। अच्छा, 2 साल के। एगो ड्यूटी आओर छलै ओहिमे। ओहि कंपनीमे मालिकके 2 गो कुत्ता छलै, ओ कुत्ताके दूध आओर ब्रेड सेहो देबऽके। तऽ ओहिमे एगो हम कनि बुड़बकै या होशियारी जे बुझियौ, 1 पैकेट दूध हम अपने पी जाइ छलहुँ, 1 पैकेटके आधा आधा दुनू कुत्ताके खुआ दै छलहुँ, ब्रेड नहि खाइ छलहुँ। तऽ ई भेल। तऽ जीवन एतऽ तक तऽ हमर पहुँचल। एतऽ के बाद की भेल, संगत कन्वर्ट हमर हो गेल। मतलब दोस्त यार नया बनल। हाँ, पाइ भेल तऽ दोस्त यार बढ़ऽ लागल कि गोली खेलाय लए पाइ दै छलियै। तऽ धीरे धीरे हमर ओ दिशा एहन बदलल कि हम नशा और के जाय लगलियै। नशा, जे मतलब हर युवा के सबसे बड़ा परेशानी छै नशा, ओहि के तरफ अहाँ उतरि गेलियै। हाँ, ओहिके बाद गार्जियन फेर नहि ध्यान देलक। गार्जियन समझ के कम कम कमाई वाला छै अपन समझै छै, लेकिन अहाँ ओते समझदार ओहि समय में मतलब एहि लाइन में नहि छलियै। नहि, तऽ हमरा ओ गार्जियन ओ पाइ से मतलब रखला, अहाँ नशा के लिए की के लिए कोनो एहि बात ध्यान नहि देलक। हाँ, जे होइ छै 2-4 दिन पिटला, 2-4 दिन पिटलाके बाद फेर हमर तऽ आदत धीरे धीरे कन्वर्ट में जाय लगलियै, भगवान से भागऽ लगलियै। हाँ, मान के चलू अहाँके ओहन नहि छै तऽ आदमी नशा के तरफ मूव भऽ जाइ छै। ओ हमरा ओहिपर ध्यान कनिको ध्यान नहि देलक, जकर परिणाम हमरा लगैया कि दू हजार हम चौदह तक हम बहुत भुगतान केलहुँ। मतलब ओ नशा जे अहाँ ओहि समय में शुरू केलियै 2014 तक अहाँके ओ हाँ, परेशान केलक। परेशान केलक, सम्हरऽ नहि देलक। ओ आब जहन विवाह शादी भेल तऽ लोक सम्हरबे करै छै बहुत, मतलब विवाह शादी एनाही नहि भेलै और कष्ट से भेलै। बहुत कष्ट। तऽ विवाह शादी पर हम बाद में अबै छी, पहिले हम ओतऽ अबै छी कि अहाँ मानि के चलू 2 साल फेर ओ नौकरी किया छोड़ि देलियै? जहन अहाँके एते अच्छा कमाई होइ छलै तऽ फेर ओ नौकरी किया छोड़ि देलियै? हाँ, नौकरी छोड़ि देलियै कि हमसब पूरा, हमसब 3 भाय छी और एगो भौजी छलखिन ओहि समयमे और माँ और बहिन छलखिन हेँ, तऽ नौकरी छोड़ि नहि देलियै। ओतऽसँ हमसब की भेलै कि बूँद बूँद कऽ के कहै छै घड़ा भरनाइ, तऽ हम ओहिमे तेज हमर भौजी छलखिन हेँ। हाँ, तऽ महिला भाई साहबके पैसा और हमर पैसा और अपनो भाई साहबके पैसा सब मिला जुला कऽ एगो चीज लेला। ओ लेला अहाँके कि दिल्लीमे घर लेब, तऽ किस्त पर घर लेला। तऽ जब तक किस्ती रहलै तब तक हमसब सब पाइ दिन राति मेहनत कऽ कऽ पैसा चुकेलहुँ। पैसा चुकेला बाद ओहो दौरानमे फेर बहिनके विवाह भेल, ओ अपन उपनयन केलहुँ, जे होइ छै संघर्षमे केलहुँ। ओहिके बाद कनि कनि खुशहाली जिन्दगी आबऽ लागल परिवारमे। परिवार